बाप ले, माथ जे बाबू रखने छलैया ओकरा बेच देलियै 15 रुपये किलो। बाबू तऽ थत्ते में बेचै छलैया 150 के किलो, हम 15 रुपये किलो बेच देलियै। बाप देते महना। आ पैता के खूब मूली बली टॉमिंग बलगल खूब खैलियै। आ थोड़ा के तऽ पेट निकाल देली थी अबै थी अबै मल्ला के आ फेल अतै तैने देल रे। जाइ छियै माथमे तनबै। आ माछ खतम भऽ गेल छै, मालबै आ डिब्बामे रखबै सब रङ्गके माछ। हथिया तेल देबै। बाबू आइ भल दिन गायब भल दिन तऽ माछ हथिया लेते तो ने दैतियै। तऽ हम एतऽ बैठले बैठले हम की देलियै यऽ, बेच देलियै यऽ। कथी ढुकल छलै? बाप ले बा, एहिमे देखी एगो बेन मथरी घुतल थी बह दुनू थ्या बह दुनू एहिमे घुतल। की करती गे? ए मरि गेल थी। बाप रे, कपड़ा लत्ता सेहो गंदा हो गेलै। आहा हा हा हा, रे बाप रे, ओहिमे माँ गे लाली के थे रे? कौन छियो गे? मछली नहीं थे दा हो बाबू, नहीं थी मछलियो नहीं थी। मछली हमरा नहीं चाहिए, हमरा तू चाहिए। ये मल्ला रे। हाँ तत फिर ते लेली तो। बाप रे बाप। की कहियो, तोरा बिना हमरा एको रत्ती मन नहीं अले लागे। तोरा बलगल खोइली नीत लगला? बड़ नीक लगल। टॉमिंग हाँ मथरी के पाई था। हाय हाँ मथरी तोरा के ने बेच ने थलिए। आ तोर बाबू कहीं देखतो त? बाबू के था की मथरी तब दांत खितोत के मर गेल था त फेर देलियो। हाँ, कहे गल गेल छ, सड़ गेल, महि गया सड़ि छ, गेलो, फेंक देले। हाँ। की ले तू केते प्रेम कलथी हमरा? ई लोग सब एते प्रेम करे, हम तोरा से एते प्रेम करे छी। हाँ, एते हम तोरा से दू डिब्बा प्रेम कर। दुइये डिब्बा भल के पता हो लाली। हाँ, बाबू। हम तोरा नहीं देखे छी त हमरा मन केना दुन करैत रहै है। के उल्टी लेखा। हाँ, मन एकदम बेचैनी होइत रहै कि हाँ, कखनी हम मिल तोला जायत। जे नहीं देखे तो हमरा उल्टी लेखा मन होइत। है तोहल थपत, तोहल थपत, तू मल दे। हम मर जेब त फिर कोन छोरा से प्यार करबी गे? हाँ। हमर कीड़ा नहीं खोतू। दूध खाओ तब मल देबे तू। हमर माँ ले हाँ। हमरा थर्दी हो तो पोता पोत पोत दे। अब इहो सब करे पड़ते। रुमाल लऽ के नहीं एलियन गे? हम तोरा से शादी करबो ना हाँ। हमरा पेट में बत्ता होती तो एते हमर पेट निकल जाते। तू हमरा नहिए, हमरा पैर में तेल दैहे, हमर बत्ता होतो ना, हमरा संगे संगे सोयरी में थुतिए, थतिया के दीप तलुआ तलिए, बत्ता के घर तर धोइए धोबी ना। हाँ सब धोबो तो जे जे कभी से श्याम करबो गे। हाँ। तो उ कभी तो हम पानियो में कूद जेबे। ले हम नया कपड़ा थी ते नहीं पोतल। हमरो नहीं है कान, खाली दू चार बेर पहनने छियै। कोनो बात नहीं थी। और दे तू दो ना, हमर बाबू आबो वाला होतो। बाबू कथी करती यहाँ पर? आई भोल दिन हमर बाबू दाब थी, हमरा बुझी नैकी माइले दिल थी। गेल हो तो कहीं पी के उड़ल हो तो नहीं तो गांजा भांग सब ना। खाइत पियत हो तो। गेल थी कहाँ पता थी? कतो? हाँ? कतो? हमरा ला थिया देख। है हाँ, तोहर थप्पा तू न मरदा। तोरा लगेल हो से देखे। हाँ, तैं हम थूथियो। खुश तू? हाँ। तो फिर हमर की होते गे? तोहर? हाँ। हमर थिया घले घले आ तू हमर डार्लिंग बहले बहले। ओ। एगो घर वाला यानी एगो बाहल वाला। तोर से न तो घर पर आ हम देखी उ लड़की बहुत खुदनसीब होई थी, देखरा दू गो थिया होई थी। दे एगो घर में लखवाली केला। हाँ। एगो बहला में लखवाली की। ठीक। एगो थिया तो थप के थी, हमला दूता। तोर सोच लेकिन बड़ निक है ना। ठीक थी ना, तैं हम खुद थी पहले से एगो बाहर वाला तूते। हाँ। आ एगो भीतर वाला बाबू दो गेले। ले मंगला हमर थोती आ दू बात ती। सही कहै छै। सुन ना। हाँ। और पैसा नहीं हो? पैसा? हाँ। ना 100 रुपया बतल हियो, बाबू के बीड़ी ला लाख देली। ई, ला ना हमरा। ती तरबे जाइ छै कनि मुँह कुछो कुछो खेबै कनि। तू ना। हाँ। हम उतली। हाँ? हम उतली। नहीं तू नहीं जो कि तू चलबे। हाँ? तू चलबे साथे। तत्ता उधर घूमे बाजार चल ना घूमे। हाथ में? हाथ पर। हाँ। ना हम एगो टप्पल वाला के बाजार में। हाँ। टप्पल तोरा के ले आयल छी, तऽ बाजार नहीं जाइ छी, मारती हमरा। तो मुँह झाँप लिया, मुँह में रुमाल बांध लिया। ये हाथिया लगेले ने, एगो चप्पल तोरा ले। चल ना तोरा एके गो पैल तोरा फोफी खरीद देबै एते गो वाला। फोफी? हाँ। ना तू तो वो फोफी तीन दे छी दैल जाइ थी। हमला तही एहन फोफी दे मुंह में रखला के बाद दले ना। अच्छा। हाँ। ओहन और फोफी तू आब ओहन फोफी कहाँ से लेबे गे? ले मंगला। हाँ। तोरा रात में तुतला के बाद हाँ। हम याद पली थी। तोहर हाँ। ई जब ये सुते ला जाइ छै ना, हाँ। तऽ जेना लागे कि सपना में तू ही रहै छी हमरा बगल में सुतल तेना यैया लगैत गे। ले हमर बाबू आलो ले। हाँ। गे यैया। बाबू गोर लगैतियो। हाँ। भोले गेल छलू ना था में लत केलू तैला गोर लगलियो। आ ऊ छोड़, गोर तऽ बादो में चलतो। आ सुन ना, हमर थिया भेटलो? सा भेट गेलो। थोड़े हम जुगाड़ तेहन कर थी देबै। बाबू हो। हाँ? तेहन थी। सलमान खान के जैसा हो। सलमान खान लगा? हाँ हाँ। आ सुन ना। हाँ। मछली का हो। कौन मछली? मछली का, मछली जे रखने छलै दू डिब्बा भर के। दू डिब्बा कहाँ छलैया? दू डिब्बा के झूठ बोलबे? दू डिब्बा नहीं छलियो। हम एतबा एतबा दूर में बता छलियै। मारबो के दू डब्बा हम भर के रखने छलियै। कहाँ गेलै? बेचली ही? हाँ। हाँ? इतनी मछली छलियै। ये बेचली के कथी करियै, केकरा करियै? पहिने तो तहन एतबा थलो हन। एकबे नहीं छलै, दू डब्बा भर के हम रखने छलियै। भर के नहीं रहलियो। गे तो हमरा से दू डब्बा बोलिए ना भर के रखने छलियै। हम बाबू। हाँ। माछ बेच देली। माछ बेच गेलियै? हाँ। कितना तो रुपया? सस्ता बेचै छलुआ। हाँ। हम महंगा बेचलियै। कै रुपया किलो? हाँ, 15 रुपये किलो। तू 1.5 के किलो बेचै छलुआ 2 पैसा में, आ हम 15 रुपये किलो। बाप तते महंगा ओ बेच देली। भगवान, आय। ई छौरी 15 रुपया माछ बेच गई का। किलो? किलो? हे, हाँ? हे धार। हे, हट। बाबू ते चढ़ा दाना हमरा एहि पर। हाँ? एहि पर चढ़ा दाना। चढ़ा गेलो गिर जेबे। हम चढ़िए नहीं सकलिए, तोरा चढ़ा दियो। हाँ। अच्छा सुन ना। हाँ। तू 150 रुपया बेचली तो कन को, 15 रुपया बेचली तो कन को दिमाग नहीं है। महंगा बेचली। महंगा बेचली कि पूरा घाटा लगा दिली हमरा। घाटा? पूरा नुकसान कर दिली। ते ना? के ना, हम 150 रुपया बेचे थे, तू 15 रुपया बेचली तो घाटा नहीं हो गया? तो 1.5 गो रोटी आ 15 गो रोटी, 15 गो बेटी होते आ 1.5 गो रोटी तब। 1.5 गो रोटी नहीं। नहीं दे। बाप रे, ई छौरी के ना नुकसान हमरा पूरा डब्बा के मछली खाली कर देत। आगे आप ई बता, उ हाँ। छौरा के छलो गे? ओ हमरा 15 में बैठल रहते। हाँ? दीदी के दियोर आयल छलो। दीदी के दियोर? हाँ। तो यहाँ पर कथी करे छलो? कहलकै कि बाबू दी कतऽ गेलन थे, लाली अहाँ के गोर लगे थी, बाबू आए तऽ गोर लाज देबै। हम ठीक गोर लाज देबै। हाँ। तऽ हम कहली की दाम? तऽ कि हम धान ते बिया लाबे आयल थी, हमला थौ ग्राम धान ते बिया ताही। धान के बिया चाहिए? रुक, ओकरो मारबो बड़ मार, ओकरो पकड़बो तोरा। का ते आयल रे बाबू? क्या का दाम से- ताई तू? अच्छा, का से आयल हाँ। छलो? तू पहिले पैसा ला। पैसा खत्म हो गेल। या, या, या। तू ना, या। तू ना, ना। ये? 2 किलो माछ थलैया बेच के अब 30 रुपया के हमरा- मूली बड़ी फोपी हाँ। चाउमीन बर्गर हमहूँ थलियै ओहो थलतै। बाप रे, उ छौरा के तू खिलैली? ये तोरा दाना है। तू ना ना, दीदी के दियल थी तऽ नाश्ता नहीं दीदी तोरा के में दियल, हमरा से उ दीदी के दियल रे। दबाई हमरा से बाबू। हमरा ले चल, ले चल, तू ले चल। ना, बाबू, हाँ। एता बात नहीं बतेला। हमर हाँ। थिया देखे गेलू तऽ केहन? साग के छोड़ा, साग के देखिए तू बाट में हमरा नहीं लगा। पैसा देबो। हाँ? पहिने कहा ना? पह- हमर हुआ वाला थिया केहन? हाँ, अच्छा अच्छा, तू पैसा ला पहले। चल ना ऊपर। चल, तोरा आज लुका ना, लुका ना। चल ऊपर तोरा ढुलाई। लुका, हाथ तोरा ना, तोरा सब पर देबो पैसा। हमर सब पैसा के? देबो। हमर जाब तो हमर कन्या के के देबै? यो माले। बाबू के चढ़ा दा रे मां। हाँ? चढ़ा दा ना। चढ़ जो। लुक, लुक, लुक। ए, भाई, हाँ, चल, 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 तोर घर में अभी बतावे तो। के चल आगे, हमरा। तू एते लुका ना। हाँ। एते लुका। हम आबै तो की? तू आ। पैसा लेके। पैसा लेके जल्दी आ। एते रे। जल्दी आ। बाबू, पैसा नहीं तो हम घर जाय थी। ए, रुक तोरा अभी, रुक, रुक। यो रुकू, रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी? आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन R M P Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। अरे हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई, और बेल आइकन के भी दबा देबा। नमस्कार।